नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। राष्ट्रपति सन जिम्मेवार व्यक्ति मुरली बजाकर बैसल नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष विजुक्से के आरोप। शिक्षा में परिवर्तनक लेल शिक्षा नीति में परिवर्तन हो पर शिक्षा मंत्री शर्मा के टिप्पणी। विदेशी भूत भगावन नेपाल से फोन मार्फत मंत्रोच्चारण। सवारी नहीं भेल कर्मचारी के महोत्तरी जिला विकास समिति कलक तेल वितरण। मोहन वैद्य नेतृत्व स्वीकार कला पर पार्टी एकता होवा सकबाक सचिव चंद्र खुलासा। आ रेलवे कर्मचारी 5 गोटे के मांगक स्पष्टीकरण। नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष नारायण मान विजुक्से वर्तमान राजनीतिक असमंजस हटावा लेल राष्ट्रपति के संवैधानिक कदम उठाकर सरकार बर्खास्त करऽ पर बतौने छथि। रथ संचार क्लब आइ भक्तपुर में केने अंतर्क्रिया में अध्यक्ष विजुक्से देश संकट में पड़ल समय में देश के निकास देबऽ पड़बाक में राष्ट्रपति मुरली बजाकर बैसल आरोप लगौने छथि। ओ देशक शांति सुरक्षा अस्त व्यस्त रहल आर्थिक अवस्था में समेत डलमाडोल भेल समय में दल बीच बालुवाटार घेरकर प्रधानमंत्री के राजीनामा के लेल वादे बनाबऽ पर बतौने छलथि। अध्यक्ष विजुक्से पछिलका समय में देश आ जनता के समस्या समाधान होबा के सट्टा अस्थिरता बढ़ैत गेलाक कारणे संविधान सभा संसद नहि रहल अवस्था में राष्ट्रपति के कदम उठाबऽ के एकमात्र विकल्प रहल बतौने छलथि। शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा शिक्षा क्षेत्र में परिवर्तन लाबऽ लेल शिक्षा नीति में परिवर्तन लाबऽ पड़त बतौने छथि। महेंद्र बोधि उच्च माध्यमिक विद्यालय के स्वर्ण महोत्सव के आइ पाल्पा के तानसेन में उद्घाटन करैत ओ संशोधित शिक्षा एहन सेहो बीचे में अड़कल आ काज नहि कऽ सकल बतौने छलथि। शिक्षा संबंधी संपूर्ण एहन कानून आ अस्थायी शिक्षक सभक मांग प्रति अपने सब सकारात्मक रहल बतबैत ओ प्रक्रिया अगाडि बढ़ा चुकल बतौने छलथि। राजनीतिक प्रसंग में वो सड़के सँ केओ कारी झंडा देखौने भर में एखन के सरकार राजीनामा नहि देत हुनक कहब छलनि। एहि बीच शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा पाल्पा में जारी कारी झंडा देखाबऽ के क्रम में भेल प्रहरी हस्तक्षेप में 10 गोटे विद्यार्थी घायल भेल छल। भूत उत्फाल मचाबऽ लगला बाद भूत के भगाबऽ फोने से मंत्रोच्चारण शुरू कयल गेल अछि। महोत्तरी धनुषा लगायत देशभरि सँ वैदेशिक रोजगार के लेल मलेशिया के जोहर बारू क्षेत्र में पहुंचल 1000 से बेसी कामदार भूत के डर से कंपनी देने आवास छोड़िकऽ सड़क में बैसऽ बाध्य भेल अछि। ओतुका आ फंद सबके अपना के भूत डरा रहल आ भूत के भगाबऽ के मंत्र फोने से अपना सबके सिखाबऽ लेल स्थानीय कौशल शाह जानकारी देने छथि। जलेश्वर से रोजगारी के क्रम में ओतऽ पहुंचल कौशलक भाई रोशन शाह राति के समय में भूत डरा रहल आ विभिन्न किसिम के आवाज आबि रहल किछु कर्मचारी सबके रगत बांधता कने सड़क में बास बैसल जानकारी घर में करला बाद परिवारजन समेत चिंतित भेल अछि। जोहर बारू स्थित जेसी बाइक कंपनी में कंप्यूटर पास संबंधी काम करऽ गेल काम सब वएह कारण से दोसर आवास गृह के मांग करैत एखन आंदोलन में समेत उतरल शाह जानकारी करौने अछि। नेपाली कामदार सब काम कर कंपनी में 1 घंटा के दूरी में आवास देल गेल अछि। रोशनक दाजू कौशल के भाई के मन से भूत के डर भगाबऽ के लेल एखन पुरोहित सब द्वारा फोने से मंत्र पठाओल जा रहल अछि। जिला विकास समिति महोत्तरी गाड़िए नहि रहल कर्मचारी सबके समेत तेल वितरण कर रहल अनियमितता भेल रहस्य बहरायल अछि। प्राविधिक डी तथा नियमित स्थानीय विकास अधिकारी गणेश कुजुले जिला विकास समिति महोत्तरी अंतर्गत के कार्यक्रम अधिकृत शैलेन्द्र पांडे के नियमित स्थानीय विकास अधिकारी के पत्र देला बाद एना तेल वितरण में अनियमितता बढ़ल अछि। मुदा नियमित कार्यालय प्रमुख पांडे आर्थिक क्षेत्र भीतर काम नहि करवाला कर्मचारी के समेत दबाव में आकर तेल वितरण केने स्वीकार केने छथि। जिला विकास समिति तरफ तथा प्राविधिक कार्यालय तरफ मिलाकर करीब 65 गोटे कर्मचारी मध्य दूर से आबय वाला आ फील्ड में जाय वाला कर्मचारी के प्रति महीना 10 लीटर के दर से आ गाड़ी नहि भेल अर्थात कार्यालय सहयोग सबके प्रति महीना 5 लीटर के दर से तेल वितरण भऽ रहल अछि। नियमित स्थानीय विकास अधिकारी शैलेन्द्र पांडे कर्मचारी के नाम उल्लेख कऽ अपने सही केने पत्र तेल वितरक ओम आयल के पत्राचार केने समेत जानकारी करौने छथि। एखन प्रदर्शन भऽ रहल गाय यात्रा हास्य व्यंग्य कार्यक्रम में महिला सभक व्यक्तित्व तथा पहिचान तरफ खेलबाड़ करैत महिला के मनोरंजन के साधन के रूप में मात्र प्रस्तुत कयल गेल कहैत राष्ट्रीय महिला आयोग विरोध कयने अछि। आयोग विज्ञप्ति जारी कऽ महिला प्रति व्यक्ति, परिवार आ समाज में नकारात्मक भावना सृजना कराबऽ के तथा व्यक्ति के सम्मानपूर्वक बाँचऽ पाबऽ के अधिकारों पर कुठारघात करऽ के काज भेलाक कारणे आगामी दिन में एहन काज नहि होबऽ देबऽ संबंधित निकाय के ध्यान आकर्षण करौने अछि। नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चंद अपन पार्टी के अध्यक्ष मोहन वैद्य के नेतृत्व स्वीकार कला पर एकीकृत नेकपा माओवादी संग एकता कयल जा सकैया बतौने छथि। कार्यकर्ता प्रशिक्षण के क्रम में सल्यान आयल सचिव चंद आई खलंगा में आयोजित पत्रकार भेटघाट कार्यक्रम में एकीकृत नेकपा माओवादी नयाँ संवादी कार्यक्रम अवलंबन क क वैद्य के नेतृत्व स्वीकार कला पर पार्टी के महाधिवेशन एकटा होब सकबाक बतौने छथि। एखन के आवश्यकता सबके सहमति आ सहकार रहल ताहि के लेल सर्वपक्षीय गोलमेज केनाइ उपयुक्त है चंद के कहब छलनि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के राजीनामा देबक लेल दबाव स्वरूप नेकपा एमाले के भारतीय संगठन युवा संघ नेपाल आह्वान कयने बन्दक कारण आइ काठमाडौँ उपत्यका सहित देशभरि के जनजीवन प्रभावित भेल छल। बन्दक कारणे सार्वजनिक सवारी साधन चलन नहि पड़ला सँ जनजीवन प्रभावित भेल छल। युवा संघ भोरे 6 बजे सँ 10 बजे धरि बन्दक आह्वान कयने छल। संघ आइ काठमाडौँ उपत्यका में 4 घण्टा बन्द के सट्टा 1 घण्टा घटा कऽ 3 घण्टा मात्र कयने छल। प्रधानमंत्री के तत्काल सत्ता छोड़ि कऽ राष्ट्रीय सहमति बनाबऽ के महंगी भ्रष्टाचार नियंत्रण सहितक मांग राखि कऽ संघ रवि दिन सँ आइ धरि तक के लेल बन्दक आह्वान कयने छल। आदिवासी जनजाति के अगुआ सब पार्टी घोषणा प्रक्रिया के अंतिम रूप देलक अछि। आदिवासी जनजाति दिवस के अवसर में काल्हि पार्टी के नाम अवधारणा सार्वजनिक करा के तैयारी केने अछि। पार्टी निर्माण अभियान में सक्रिय चैतन्य शोभा पार्टी के नाम अवधारणा तैयार भऽ गेल बतौने छलथि। ओ पार्टी के नाम सामाजिक लोकतांत्रिक बहुल राष्ट्रीय पार्टी प्रस्तावित कयल गेल जानकारी देने छलखिन। जातीय, वर्गीय, क्षेत्रीय आ लैंगिक मुद्दा के संबोधन करबा लेल पार्टी के रूप में अवधारणा सेहो तैयार कयल गेल ओ जानकारी करौने छलखिन। पार्टी गठबंधन के लेल अभियान चलाओल जायत आ ओहि सँ नेता तथा कार्यकर्ता के छनौट कयल जायत बतौने छलथि। ओ अधिवेशन सँ प्रस्तावित नाम अवधारणा में संशोधन कयल जा सकैया बतौने छलथि। अमेरिकी कांग्रेस सल्यान के लेल नेपाली मूल के दर्शन रौनियार के चुनावी अभियान असफलता भेटलक अछि। डेमोक्रेट पार्टी के तरफ से मनोनयन के लेल काल्हि सम्पन्न प्रारंभिक चरण के चुनाव से रौनियार बाहर भेल छथि। अमेरिका के निचला सदन हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव्स के वाशिंग राज्य के 1 नंबर डिस्ट्रिक्ट के प्रारंभिक चरण के कोलका प्रतिस्पर्धा आगामी नवंबर के अंतिम चरण के लेल डेमोक्रेट आ रिपब्लिकन पार्टी के तरफ से क्रमशः सुजन दिलबेन आ जोन कोस्टर के निर्वाचित कयने अछि। प्रारंभिक चरण में रौनियार सहित डेमोक्रेट के तरफ से 5 एवं रिपब्लिकन पार्टी आ स्वतंत्र से 1-1 प्रत्याशी चुनावी मैदान में छलथि। 4,25,000 मतदाता रहल ओहि क्षेत्र में लगभग 45,000 मत मात्र खसल जानल गेल अछि। नेकपा एमाले के नेता पृथ्वी सुब्बा गुरूङ अपन अधिकारक लेल अपने पार्टी होबय पड़बाक आवश्यकता रहल बतौने छथि। राष्ट्रीय आदिवासी जनजाति महिला मंच द्वारा आयोजित सभा में एकीकृत नेकपा माओवादी जातीय राज्य के एजेंडा उठौला बाद ओहि के व्यवस्था केने तथा कांग्रेस आ एमाले ओहि में उदासीनता देखौलाक कारणे सब आदिवासी जनजाति मिलकर जातीय पार्टी खोलऽ पड़त बतौने छलथि। राष्ट्रीय आदिवासी जनजाति महिला महासंघक अध्यक्ष जिमी शेर्पा आ महासचिव सोनी लामा समग्र महिला भीतर के आदिवासी जनजाति महिला के लेल कोटा निर्धारण कर आ जातीय पहिचान सहित के संघीय राज्य के लेल अपने सब संघर्षरत रहल बतौने छलखिन। बिना चालक रेलवे के इंजन जनकपुर पहुंचल बात के लऽ कऽ एखन मंत्रालय से लऽ कऽ रेलवे कार्यालय में सेहो भूकंप सृजना भऽ गेल अछि, जाहि कारण एखन लोको शाखा में इंचार्ज सहित 5 गोटे रेलवे के निमित्त महाप्रबंधक रामेश्वर यादव लिखित स्पष्टीकरण मांगने छथि। सुनी सहकर्मी मनिका खतिवाड़ा के एक रिपोर्ट। बिना चालक रेल के इंजन जनकपुर पहुंचल बात के लऽ कऽ एखन मंत्रालय से रेलवे कार्यालय में भूकंप के सृजना भऽ गेल अछि, जाहि के कारण एखन लोको शाखा के इंचार्ज सहित 5 गोटे के रेलवे के निमित्त महाप्रबंधक रामेश्वर यादव लिखित स्पष्टीकरण मांगने छथि। आखिर किया त यादव संग पहिने भेल बातचीत में अपने के एहि विषय में किछु जानकारी नहि रहल अभिव्यक्ति देने छलथि। मुदा कार्यालय से छानबीन के लेल 3 सदस्यीय समिति गठन भेलाक बाद ओ लिखित स्पष्टीकरण पूछने छथि। किया त 24 घंटा के अल्टीमेटम देलिए, सबके जवाबो आबि गेलै, एक आटा आबो के बाकी छै। आइ साँझ तक चलि जेतै सब। आब इंजीनियर के मात्रे बाकी है, ओ साँझ में दऽ देतै। ओ तऽ छानबीन में पड़ि गेलै, आब ओहि बोलऽ वाला बात अखन नहि कि आब तऽ कमिटिये गठन भऽ गेलै, तब कमिटी से जे निर्णय हेतै ओहि अनुसार हेतै। स्पष्टीकरण पूछल गेल में लोको शाखा इंचार्ज सरोज कुमार हाथी, फोरमैन राजेन्द्र राउत, जयनगर के स्टेशन मास्टर खड़क नारायण चौधरी, चालक रफीद कवारी आ सहचालक जगदीश खत्रे रहल अछि। ओ सब संग 24 घंटा भीतर लिखित स्पष्टीकरण पेश करऽ निर्देशन देने छल। मंगल दिन भेल एहन घटना से एखन पूरा नेपाल असमंजस में पड़ल अछि कि एहन सही में रेलवे कार्यालय में भेल अछि त आ ई विषय में के दोषी रहल अछि त की कहै छथि जनकपुर रेलवे के स्टेशन मास्टर मणिराज खतिवड़ा। जयनगर में 3:20 में स्टार्ट गर्दाखेरि आइडल भएको गाडी छ नि, बिना ड्राइभरको इन्जिन आफै स्टार्ट भयो। जयनगर छुटेको गाडी 50 को स्पीडमा आएर जनकपुरको प्लेटफर्ममा आएर, यसमा दोषी न ड्राइभर छ न कोही छ। यो इन्जिनको गडबडीले गर्दाखेरि यो इन्जिन चाहिँ आफ्नो उसबाट चाहिँ अधीनबाट भागेको। 2 दिन पहिने जयनगर से बेरूपहर 3:20 के सेवा बिन चालक के आधा घण्टा में जनकपुर आयल छल, जो सेवा पहिने पहिने 200 लख 3 घण्टा धरि लगे छल। एमर बिना चालक जयनगर से जनकपुर पहुंचल इंजिन अनुसंधान के लेल राखल गेल कारण जनकपुर जयनगर रेल सेवा प्रभावित सेहो बनल अछि। जो सेवा पहिने 3 में छल ओ बाद में आबि कऽ 2 में सीमित भेल आ आब आबि कऽ 1 में रहल अछि। आ आब अपनो सब अनुमान लगाउ कि काल्हि के दिन में की हैत आ एहिमे दोषी के छै त स्थानीय यात्री सब। की त्रुटि छलै, ड्राइवर केना गियर में छोड़ि देने छलै गाड़ी की, आब की केना की भेलै, ओ ड्राइवर के गलती से एना भेल छै। और मेन तऽ एने ड्राइवर के गलती छै कि लापरवाही से काम कर रहल है। नेपाल में नियम है ने कानून है, मनमाना कर रहल है। ओहि हिसाब से अहाँके गाड़ी के मतलब ड्राइवर के हाथ जिम्मेवारी होइ ने, गाड़ी जिम्मेवारी के काम तऽ ड्राइवर नहीं केलकै, तऽ मेन दोषी तऽ अहाँके ड्राइवर होइ। एमर लापरवाही के रेल के चालक आ संचालक के प्रमुख जिला अधिकारी बसन्तराज गौतम स्पष्टीकरण पूछने छथि आ ओ एहि विषय में अपनो अनुसंधान कर रहल छथि। प्रजय गौतम चालक रफीक कवारिया संचालक जगदीश खत्री के जिला प्रशासन कार्यालय बचा कऽ स्पष्टीकरण पूछने चालक कवारी बतबैत अछि। आ के पूछलखिन गौतम कवारी आ खत्री संग? सीडीओ पूछल, पूछपाछ केलकै, पूछपाछ केला के बाद में कहलकै जाउ अहाँ। हमरा आरके वएह इंजने के बारे में पूछलकै केना भेलै, तऽ हम कहलियै ई लऽ कऽ गेलै आ इएह चलेलकै, तऽ एकरे से पूरा बयान सहायक ड्राइवर से लेलकै। लेला के बाद में हमरा सबके कहलकै जाउ। नेपाल के इतिहास या शायद विश्व में एहन प्रकारक घटना कहियो नहि घटल हैत। ई तऽ अपना सब फिल्म में देखे छलौ, मुदा ओ सबक लापरवाही के कारण नेपाल रेलवे में 75 वर्ष लम्बा इतिहास में पहिल बेर जयनगर से बिना चालक इंजिन जनकपुर पहुंचल छल बिना मानवीय क्षति में। एमर चालक कवारी ताहि दिन अपने के ड्यूटी नहीं रहल बतबैत अछि। कन्या के मोन खराब भेल कारण अपने छुट्टी में घर में रहल, मुदा लोको शाखा अपने के ड्यूटी पारल आरोप लगौने अछि। एकटा एहिमे असमंजस के बात की भेल, कवारी ताहि दिन ड्यूटी अपने रहल मुदा ताहि समय में बाजार गेल कारण एहन किसिमक घटना घटल जानकारी देने छल। फेर आखिर किया एहन बात बजे छै त फेर से सुनी कवारी के कहब। नहीं नहीं नहीं, सब झूठा बात है, हम सब कहने छियै कि हम विदा में छी ओहि दिन। प्रत्येक व्यक्ति के बात सुनला पर अपनो सब कनी असमंजस में पड़ गेल हैब आखिर किया नहीं त नेपाल के अवस्था आ रेलवे कर्मचारी के बाते अजीब छै। ताहिला रेलवे कर्मचारी कहियो चीनी के मुद्दा में आ कहियो मोबाइल के बात में चर्चा में अबैत अछि। जानकी एफएम के लिए मनिका खतिवड़ा, जनकपुर धाम। यातायात व्यवसायी सब अपन मांग पूरा नहीं भेल त सार्वजनिक यातायात पूर्ण रूप से ठप कऽ आंदोलन करय के चेतावनी देने अछि। घोषित आंदोलन के कार्यक्रम में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के मांग पूरा कर संयुक्त ज्ञापन पत्र बुझावा के ज्ञापन पत्र अनुसार मांग सब संबोधन नहीं भेला पर थप आंदोलन करय के लगायत के मांग कयल गेल अछि। आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन कऽ नेपाल यातायात व्यवसायी राष्ट्रीय महासंघ, अखिल नेपाल यातायात मजदूर संघ, नेपाल यातायात मजदूर संघ आ नेपाल यातायात स्वतंत्र मजदूर संगठन संयुक्त रूप में आंदोलन के कार्यक्रम घोषणा केने अछि। सूचना तथा संचार मंत्री राजकिशोर यादव राजनीतिक दल में सत्ता मोह के कारण संविधान निर्माण होबा नहीं सकल बतौने छथि। आइ विराटनगर में भेल पत्रकार सम्मेलन में वो राजनीतिक दल सभी सार्थक सहमति कायम कऽ के राष्ट्र के संकट के समाधान देबऽ पड़त आ लोकतंत्र के संस्थागत करऽ पड़त बतौने छलथि। राजनीतिक दल सबके दलगत स्वार्थ त्याग कऽ राष्ट्रीय स्वार्थक लेल काज करऽ समेत वो आग्रह केने छलखिन। मधेसी जानकार फोरम नेपाल गणतांत्रिक के कार्यवाहक अध्यक्ष यादव नया समझदारी भेला पर 5 बुंदे सहमति अनुसार काज कयल जा सकबाक समेत स्पष्ट केने छलखिन। भारतक केन्द्र सरकार एकटा महत्वाकांक्षी परियोजना अंतर्गत गरीबी रेखा सँ नीचा रहल भारतीय सबके बिना रुपैया में मुफ्त में मोबाइल उपलब्ध कराबा के फैसला केलक अछि। मीडिया रिपोर्ट के अनुसार यूपीए सरकार 7,000 करोड़ रुपैया के योजना अंतिम रूप तक देने अछि। अंतर्गत गरीबी रेखा सँ नीचा रहल प्रत्येक परिवार के एकटा फोन देल जायत। ई योजना के प्रत्येक हाथ में फोन नाम देल गेल अछि। संभवतः ई योजना के घोषणा 15 अगस्त के दिन प्रधानमंत्री मनमोहन सिंह करता। भारतीय मीडिया प्रधानमंत्री कार्यालय के उद्धृत कर जनौलक अछि जे प्रत्येक फोन में 200 मिनट टॉक टाइम फ्री देल जायत। सरकारी योजना के गरीबी के ताकत बढ़ावा के प्रयास नाम दऽ रहल अछि तऽ किछु जानकार सब चुनाव से पहिने के प्रचार प्रसारक रूप में एहि के देख रहल अछि। करब। तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में प्रमुख समाचार पुनः एक बेर फेर सँ। राष्ट्रपति सन जिम्मेवार व्यक्ति मुरली बजाक बैसल नेपाल मजदूर किसान पार्टी के अध्यक्ष बिजुक्से के आरोप। शिक्षा में परिवर्तन के लेल शिक्षा नीति में परिवर्तन हो पर शिक्षा मंत्री शर्मा के टिप्पणी। विदेशी भूत भगावन नेपाल से फोन मार्फत मंत्रोच्चारण। सवारी नहीं भेल कर्मचारी के महोत्तरी जिला विकास समिति कलक तेल वितरण। मोहन वैद्यक नेतृत्व स्वीकार कला पर पार्टी एकता होबा सकबाक सचिव चंद्र खुलासा। आ रेलवे के 5 गोटे कर्मचारी के मांगल गेल स्पष्टीकरण। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित हेबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। जानकी।